आ पूजा वाला लोटा कहाँ छै? ये लोटा नहीं होते ही भर चलू ना जल ढारा मंदिर रही। चल भैया अहाँ दोनों के कतऽ जा रहल छियै? मंदिर जा रहल छियै। मंदिर जा रहल छी, बात ठीक छै। आइ हमर फैसला करू, या तऽ एहि घर में राजू रहत या तऽ हम रहब। अहाँ सब राजू के अपन दिल के धड़कन मानने छियै ना? एहि पूरा एहि धन संपत्ति के बारिश अहाँ राजू के बना देने छियै। हम बात की भेलै बिहारी से कही ना। राजू हमरा पॉकेट में से 5000 रुपया चोरा लेलक हन। ना ई बात नहीं भए सकै छै, राजू चोर नहीं छै, ई गलत इल्जाम लगा रहल छै। नहीं भाईजी, ई हम सही कह रहल छी, कियाकि राजू के अलावा एहि घर में कोई और छै हन जे हमरा पॉकेट से पैसा निकालते? ये बौआ आइ 25 साल से राजू अपना घर में है, आइ तक के वो खर तो छुबे नहीं करलक, ओकरा हिम्मते नहीं भेलै आ ओ अहाँके जेब से पैसा निकालत, ई बात लेकिन नहीं बढ़िया बौआ, नहीं बात। कियाकि अहाँ सब राजू के अपन दिल के धड़कन मानै छियै, राजू के हर एक गलत और हर एक गलत चीज पर अहाँ सबके अच्छा ही लगैत है। राजू दिल के धड़कने डने एहि घर परिवार के एकटा सदस्य छी। मानै छी भाईजी, लेकिन राजू के अलावा एहि घर में कोई छै जे हमर एते बड़का नुकसान पहुंचेते हन, हमर पॉकेट से पैसा निकालते? अच्छा राजू चोरी केलकै या? हाँ राजू चोरी केलकै। अहाँ का पक्का विश्वास है राजू चोरी केलकै या? हाँ। अच्छा ठीक छै, हम सब मंदिर से आबै छै आ तकर बाद राजू के बजा के आ हम सब बुझै छी, ठीक छै ना? हाँ चलू। हो मालिक हो तुम नौकर हूँ मैं, दुनिया का एक जोकर हूँ मैं, सबको नगमे सुनाता रहूँगा, तेरे घर में बसाता रहूँगा, ना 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 ना। हो बम अकर बम के मैं जंप करूँ जम के, तो बंद अकल सबकी खुल जाए। हो ला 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 ला। फूलों सा चेहरा तेरा, गलियों से मुस्कान है, रंग तेरा देख के रूप तेरा देख के कुदरत भी हैरान है। हो रंग तेरा देख के रूप तेरा देख के कुदरत भी हैरान है। हिरनी की जैसे आंखें हैं तेरी। वाह झकास, अब पूरा साफ भए गेलै। मालिक आ मलकाइन तऽ आबैत हेतै, आब सब काम भए गेलै। कनिकरा झाड़ू ताड़ू मारि देतियै तऽ चिटिक के भए जैतियै, मालिक मलकाइन पूरा खुश भऽ जेतै। या आब कनिकरा झाड़ू ताड़ू लगा के पूरा चटका दै छियै, मालिक मलकाइन एतै कहतै रजुआ ठीक काम करने छै, एकदम खुश भऽ जेतै। काम कनि झाड़ू ताड़ू सब मारि दै छियै। हाँ साफ तऽ भऽ गेलै, आब मालिक मलकाइन खुश भऽ जेतै। अरे बाप रे, मालिक मलकाइन हमर बहुत नीक छै। ये बचपनसँ हमरा पोसलकै पाललकै, एतेटा केलकै, बहुत मानदान करै छै। हमर लिए भगवानसँ बढ़िके एहि दुनियामे मालिक मलकाइन छै, और मालिक मलकाइनसँ बढ़िके हमरा भगवान भी नहि भए सकै छै। बहुत नीक छै हमर, जेना तेना हमर जिंदगी तऽ कटिए रहल छै, कटिए गेलै। एहिसँ ऐश मौज हमरा आओर कतहु नहि भेट सकै छै। हमर लिए हमर मालिक हमर मलकाइन भगवान छै। जे भी करबै हम ओकर अधीनमे करबै, कोनो बुरा काम कोनो खराब काम हम नहि करबै जे हमर मालिकके मनमे धक्का लगे आ चाहे कोनो बातके चोट लगे, ओ हम गलत कामे नहि करबै। काम एहन करबै जे हमरा मालिक देखतै तऽ कहतै हाँ राजू तू बहुत नीक काम करै छियै। भैंसके कुट्टी लगबै लए छै, काटै लए छै, बकरियो खोलै लए छै। भैया मालिक मलकाइन कखनो एतै नहि एतै, आब टाइमो भए जाइ छै ओकर। बहुत काम छै हो बा। सवेरे गेलती रोज देखी न कते करबो उइ गेल हां। अहाँ रहू, हम नाश्ता लेके छी, राजू बनेल। ठीक छै। राजू जी मालिक। राजू जी मालिक। जी मालिक। राजू पैसा ला। पैसा पैसा कहाँ छै हमरा मालिक सब? बिहारी के पैसा 2-5 हजार टका चोरेलही से पैसा ला। हम बिहारी के पैसा चोरबै मालिक? एहन इल्जाम हमरा नहीं दियौ मालिक। हम एते दिन से छियै घर में, हम पैसा चोरा लेबै मालिक? हमरा एते बड़का इल्जाम नहीं लगाउ मालिक। हम किछु नहीं बुझै छियै राजू। आबो तू सच बता, बिहारी के तू 5,000 टका जे चोरेने छी से पैसा ला। एते बड़का इल्जाम नहीं लगबै मालिक। हम कहियो चोरी केलियै? हम कहियो देखला एते दिन से हम चोरी करबै? हमरा एते बड़का इल्जाम नहीं लगबै मालिक। पैसा ला, पैसा ला, पैसा ला। हम नहीं लेने छियै मालिक, हम झूठ नहीं बाजै मालिक। हमरा एते इल्जाम नहीं लगबै मालिक। हम पैसा नहीं लेने छियै। कहाँ लेने छियै हम पैसा? हम तऽ देखलो नहि छियै पैसा। तोहरे घर से दाना पानी उठ गेलो। आय के बाद एहि घर के चौखट पर पैर नहीं राखिया। मालिक हम नहीं पैसा चोरने छियै मालिक, हमरा पर झूठा इल्जाम लगा। तो एहि घर के दहलीज पर पैर नहीं राखबी। आय के बाद हमरा नजर में नहीं आना चाहिए। तू गेट आउट। नहीं मालिक एना नहीं करू। जो हम पैसा नहीं चोरने छियै मालिक, हमर विश्वास करू ना मालिक। एना नहीं करू मालिक, हम एते दिन से काम करै छियै मालिक, हमरा विश्वास करू मालिक। अहाँ सिवा हमरा ना, अहाँ नहीं विश्वास करू मालिक तऽ के विश्वास करतै कहू? जो नहीं नहीं चोरने छियै मालिक, हम पैसा नहीं चोरने छियै हम मालिक। हमरा पर इल्जाम नहीं लगू एहन बड़का इल्जाम मालिक। अहाँ कथी लए हमरा पर झूठा इल्जाम लगेने छै? हम कहाँ चोरी केने छी अहाँके पैसा? हम कहियो देखलो नहि छी अहाँके पैसा। हम अहाँसँ हम कभी नजरो नहि मिलाबै छियै तऽ अहाँ केना के हमरा कहै छियै जे चोरी करने छै मालिक? कहू राजू। जी मालिक कहू। एहि घर में जी मालिक जे छौ जी तोरा बेटा के तरह मानै छौ। मानै छै हाँ। लेकिन हमरा देखै छै मानै छै कहियो? से तऽ अहाँ नहि मानै छै। हाँ सब काम ओना से ओना दौड़बै छै हमरा जी। तोहरा ऊपर गलत अंजाम लगेलौ। हमरा पर झूठा इल्जाम किया लगेने छै अहाँ मालिक? अहाँ हमरा किया नहीं देख सकै छी? हम एते 25-30 साल से छियै, हम कभी चोरिए नहि केलियै मालिक। हम अहाँसँ हमरा कथी लए एते हमरा अखरै छै अहाँ देख के? ओना नहि करू ने मालिक। छोटका छोटे मालिक सुनू ना, बड़का मालिकके कहियौ ना हम नहि चोरने छियै पैसा। अहाँ कथी लए हमरा बेकारमे फँसा रहल छियै मालिक? मालिक बुझाइ छै आब हमरा एहि घरसँ दाना पानी उठि गेलै। हमरा झूठा इल्जाम लगेलकै, हमरा आब नहि राखतै। आब हमरा की करबै? आब जाय पड़तै। हाँ अगिल का रेट दिए बहुत टेंशन नहीं कर, हम अकेले नहीं मेजबान। ये तू कथी बाजै छै राजू? कथी भेलौ? की हेतै मालकिन, हम चोर छियै, लुच्चा छियै, लफंगा छियै। एहि घर से एते दिन रहलियै, हम कभी चोरिए नहि केलियै, आइ हम चोरी केलियै मालकिन। हमरा आशीर्वाद दए दिअ। हम मालिको के कनि कहि दिअ जे जे हाथ से मारलकै ओहि हाथ से कनि आशीर्वाद दए दिअ मालकिन। राजू तू कथी लए एना बजै छी? तू कतऽ जाइ छी घर छोड़ि के? हमरा मालिक निकालि देलकै, हम जाइत छी। तू रुक रुक, कतऽ रुक, हम आबै छी, रुक। हेतै मालकिन। राजू मालकिन गोर लागै छै मालकिन। जा रहल छी सदा के लिए। अब एहि घर से दाना पानी हमर उठि गेलै मालकिन, कियाकि हम चोर छी, हम फटा छी। एते दिन से 25-30 साल से रहलियै, हम चोर भऽ गेलियै। कमती में जे हाथ से मालिक मारलकै ओहि हाथ से केओ कनि आशीर्वाद दए तऽ हम चलि जेबै मालकिन। हम चोर छियै मालकिन। राजू मलकै हम चोर छी मलकाइन, हमरा से बहुत बड़का गलती भेल, हम चोरी कर लेलियै मलकाइन। हम जाइ छी मलकाइन, हमरा अन्न दाना पानी घर के उठि गेल मलकाइन। तोरा के कथी कहलकौ से तो पहिले हमरा कह। घर से हमरा दाना पानी उठि गेल। कथी ला ना बजै छी, तोरा के कथी कहलकौ? हम 25 साल से पोसलियै मालकिन, वही हाथ से हमरा आशीर्वाद दऽ दिए मालकिन। अब हम एक घर से दाना पानी उठि गेल। हम छोटका मालकिन और मालिक के हम पैसा चोरी कर लेलियै। एते दिन से हम 25-30 साल से रहलियै ना, हम कभी कोनो चोरिए नहीं केलियै, हम चोर भऽ गेलियै मालकिन। तोरा के कथी कहलकौ? अहाँ दुनू हाथ से अपना हमरा आशीर्वाद दऽ दिअ। जे हाथ से मालिक मारलक के गाल पर, ओ गाल में नहीं दिल में लगल छै मालकिन। अब हम नहीं रह सकबै घर में, हमरा दाना पानी उतने दिन के रहे मालकिन। तो सुन, मन स्थिर कर बुझलियै, घर में जो घर के काम हमरा कर, तोहर मालिक अभी साँझ में तो हम तोहर मालिक से बात करै छी, बुझली कि नहीं? कतौ नहीं जाए पड़ती तोरा कतौ। अब हम नहीं रहबै मालिक के घर में मालकिन। तू हमर बात सुन, तू हमरा मानै छी नहीं? मानै छी मालकिन, बहुत मानै छी। हाँ तो मानै छी, तू हमर बात मान, तू अतऽ रह। साँझ में मालिक कभी हम बात करै छी कि केना बात है, कथी है, सच्चाई है कि झूठ, तक बात के बात है कि नहीं? तू एगो बात कहते हमरा झूठ नहीं बेच के सही में पैसा लेने छियै? हम पैसा नहीं चोरने छी मालकिन। हमरा था है तू पैसा नहीं चोरने छी कहिके, बुझलियै? हम ओहि चीजके साथ में बात रखबे करबै, तू टेंशन नहीं ले। जो गोर हाथ घर में काम धंधा करबऽ। हम आब नहीं रह सकै छी मालकिन घर में, हमरा इतने दिन के दाना पानी लिखल छै। देखी अते नहीं ओकता, बुझली कि नहीं? कथी बात है, हम तोहर मालिक के सब बात कहबै नहीं, सच बात ओ बात बुझि जेतै। अखन ओकरा पीठ चढ़ल हेतै नहीं, ओहि दुआरे तोरा ओना कुछो कहने हो। हमरा छोटका मालिक आ छोटका मालकिन जे कुछो इल्जाम लगल छै मालकिन, हमरा ओकर दुख नहीं छै मालकिन। लेकिन बड़का मालिक हमरा जे झापड़ मारलकै तो उ झापड़ गाल पर नहीं से दिल पर लगल छै मालकिन। अब हम घर में नहीं रह मालकिन, अब हम जाइ छी। राजू देखी ना, सुने ना राजू, देखिए हम बात बुझ ना, साँझ में मालिक से बात करबो, तू रह ना। नहीं मालकिन, हमरा जा दियो। राजू, राजू, नहीं मालकिन, हमरा नहीं रखू मालकिन। मालिक हो तुम, सेवक हूँ मैं, इस प्यार का मुझको है गम। नमस्कार सर। ओ नमस्कार नमस्कार। बड़े मालिक नहीं छे? कौन मालिक? मैं अपना रामलाल मालिक। रामलाल मालिक वो तो कहिया ना सोरबा भऽ गेल ओकर। हाँ, और ई घर बिक गेल छै। कतऽ चलि गेलै अखन सब? मलकाइन छलै से ओने कोनो झोपड़ी में रहै छै हर साइड। अहाँ हमरा देखा सकै छी हुनकर घर? नहीं, हम ई डेरिया नहीं छोड़ के जा सकै छियै। जे कोई ई जमीन लेने छै ना, वो कहने छै कि एही जगह रहै के लेल, ई डेरिया द्वार नहीं छोड़ के जाय के लेल। अंदर में बहुत कुछ सामान सब रखल छै। ठीक है, लोकेशन तो बता सकै छी ना? हाँ, एहि बाटे जाओ, आगे गली छै, आगे गली से जो अहाँ दया मुड़बै वही जे एगो झोपड़ी छै, ओहि झोपड़ी में मलकाइन रहै छै। जी, बहुत धन्यवाद अहाँके। जी। मालकिन गोर लाग छी मालकिन। कथी भेलै मालकिन? कथी भेलै मालकिन कहू ना। मालिक कहाँ छै? मालिक बड़का मालिक कहाँ? तोहर मालिक के मरला 10 साल भऽ गेल। 10 साल। अच्छा चिंता नहीं ले मालिक। मालकिन सुनू ना, अहाँके कृपा से अहाँके दया से हम बहुत पैसा कमा लै छी मालकिन। आब एना चिंता नहीं करू मालकिन। चलू अहाँके हम फेर से ओ घर हम लौटा देबै, अहाँ चिंता नहीं करू। चलू चलू। जहिया से तू हमर घर छोड़ली राजू, तहिया से हमरा जिंदगी के दशा दशा लागि गेल। आब नहीं हेतै, आब कुछ नहीं हेतै मालकिन, नहीं करू। अहाँके हम फेर से हम ओ खुशी हम फेर से लौटा देबै मालकिन। चलू नहीं करू, टेंशन नहीं लिअ। चलू अपना सबके चैनल सबके नाम कहियौ ना, हम कहि दू? कहिए देखबे। धीरज एंटरटेनमेंट, मैथिली चांद, रामलाल कॉमेडी किंग, और कथी सब बिसराइयो गेल? Ramlal Maithili motivational personal channel छै दर्शक भगवान सब। कनि एक रति लव कए देबै चैनल सबके तऽ की हैत नहि राधा? तऽ की सब जना जाके वीडियो देख दू, हमरा सबके बहुत निमन निमन धमाकेदार वीडियो सब आबे है। चैनल के सब्सक्राइब कर दू और वीडियो केहन लगे हमरा सबके कमेंट करब। धन्यवाद।